नमस्कार, जय मिथिला। आउ, आइ जे छै से किछु अहाँके देखबै लए एलहुँ हँ। हम जा रहल छलहुँ कतहु समारोहमे आओर हमरा जे छै से मिथिलाके परम्परा आओर भव्य चीज छै, पाग आओर डोपटासँ सम्मान होइ छै। तऽ बाहर अहाँ देखैत हेबै बहुत जगह कि गुलदस्ता हर चीज, लेकिन मिथिलाके एगो मैडम किछु कहने रहथिन। हँ, उएह दै छथि निकालि कऽ। परम्परा छै कि पाग डोपटा से स्वागत कयल जाइ छै आओर बड़ा नीक बात। आओर खास करके हर एक पाग डोपटामे देखबै कढ़ाइ कयल रहत मिथिलाके चित्र आओर बड़े सुन्दर डिजाइन से मिथिलानी सब एहि परमे चित्र बनबै छथिन आओर बढ़िआँ नीक नीक, तऽ नीक लागत अहाँके। आउ, ई जे छै से जेना मधुबनी जायब तऽ ओहि रास्तामे अहाँके भेटत राँटी चौक आओर शान्ति मिथिला दलित डेवलपमेंट फाउंडेशन द्वारा प्रसून मिथिला कला एवं शिल्प कलाकार प्रसून कुमार। आओर एतऽ अहाँके जे छै से मिथिला पेंटिंग अहाँ निःशुल्क प्रशिक्षण लऽ सकै छी। आओर हिनका यहाँ पर जे छै से खास करके अहाँके पेंटिंग से शिल्पमे बनल छै सबटा। साड़ी भेटत, लेडीज सूट, पाग दोपटा, कुर्ता, टी शर्ट, जूट बैग, सिक्की, डलिया, पोती, पेपर मेसी और इत्यादि बहुत सारा सामान एतऽ भेटत अहाँके। तऽ सुबह सुबह 6 बजै छलै आओर एतऽ यदि आयब अहाँ आओर किछु लेबाक यऽ, ऑनलाइन ऑफलाइन दोनो चीज लऽ सकै छी एतऽसँ, शॉपसँ। तऽ ई मिसेस अम्बे मैम एतऽ अहाँके मिलतथि। आओर सुबह सुबह हमरा बड़ा जल्दी जेबाक छलै, तऽ दुकानके जे वर्कर छथि ओहो सुतिके उठल छलथि आओर फटाफट दुकान खोललथि। आओर हमरा सबके जे छलै से बहुत जल्दी छलै, तऽ ज्यादातर कवरेज नहि कऽ पेलहुँ, मैमसँ नहि मिल पेलहुँ। तऽ कोनो दोसर दिन आबिकऽ जरूर बढ़िआँसँ कवरेज करब। आओर अहाँ देख सकै छियै, सभटा हाथसँ बनल छै मिथिला पेन्टिंग आओर साथ किछु फ्रूटो अहाँके भेटत एतऽ, तऽ एवेलेबल छै। तऽ बढ़िआँ बढ़िआँ कला, बढ़िआँ डिजाइन, हर चीज मिथिला पेन्टिंगमे भेटत अहाँके, एवेलेबल छै। ऑनलाइनो लऽ सकै छी, ऑफलाइन लऽ सकै छी। पाग देखियौ, एहिमे कढ़ाइ कयल छै, हाथके डिजाइन कयल छै, तऽ बड़े सुन्दर आओर नीक लागत अहाँके। तऽ सुबह मॉर्निंगके टाइम छलै। आओर पाग आओर साथमे डोपटो अहाँके भेटत। डोपटोमे एक से एक डिजाइन आओर एक से एक कढ़ाइ कयल रहत एतऽ अहाँके। अहूँ सब देखियौ, कते प्यारा प्यारा डिजाइन आओर साथमे डोपटाओ अहाँके देखा रहल छी। दोपटाओ बहुत बेहतरीन मिलत। तऽ अहाँ सब आबि सकै छी मधुबनी जाइके रास्तामे राँटी चौक पर, मेने रोड पर मे अहाँके जे छै से ई शॉप मिलत। आओर अम्बे मैम एतऽ रहै छथि। हुनकर कॉन्टैक्ट नंबरो हम अहाँके जरूर ऊपरमे डालि देब। किनको जरूरत पड़तनि तऽ एतऽ आबिकऽ अहाँ लऽ सकै छी। एक से एक जबरदस्त अहाँके पसन्द आबि जायत जरूर।